हेलो, केना छी अहाँ सब? गोर लागै छी सम्पूर्ण मिथिलावासीके। आओर हरिवासल जते बहिन सब केने छलहुँ सबगोटा केना छी? सबके पारण भेल? हमर पारण भऽ गेल। 10 10:15 बजेके बाद हम पारणके चाय पानि पीलहुँ। पंडीजीके खानाके सब ओरियेने छलहुँ आओर पंडीजी अपन एलथि समयसँ, लेकिन आओर हुनका पयर धोलहुँ, धोती पहिरेलहुँ। ओकर बाद हुनकर आसन ग्रहण कराकऽ हुनका हम खाना लगेलहुँ आओर खूब नीकसँ पंडीजी खाना खेलथि। खानामे चूड़ा दही, आलू कोबी मटरके तरकारी, आलू मटरके अचार, दही, मिठाइ, धातृके चटनी, तिलके चटनी, नून, मिरचाइ, चीनी सब चीज हुनका देलियनि आओर ओ खूब नीकसँ अपन खेलथि खाना। खाना खाइत हुनका देखिकऽ बहुत मन प्रसन्न भेल आओर मनमे एकटा विश्वास जागल जे भगवान एहि दुनिआँमे छथिन आओर सबके पार वएह लगेलखिन। कोइ मनुष्य नहि एते बड़का व्रत कऽ सकैए, सोचि नहि सकैए। बिना पानिके 2 दिन रहनाइ सम्भव नहि छै, लेकिन भगवान सचमे छथिन आओर वएह पार लगेलथि। हमरा तऽ भरोस नहि छलए जे हम करऽ सकब, किएक तऽ तुरत छठि केने छलहुँ। छठिके बाद बहुत तबियत हमर खराब भऽ गेल रहए आ तैयो हम ककरो लग नहि बजलहुँ आओर ई हरिवासल शुरू कऽ लेलहुँ। लेकिन भगवानक महिमा सब पार लागल। सीधाके सामान सब अछि, चाउर, मूँगके दालि, आलू, नून, कोबी, हल्दी, धोती एक जोड़मे एकटा पहिरा देलियनि, एकटा धोती अछि, शर्ट पेंटके कपड़ा, डोरी लपेटिकऽ आओर पैसा, तुलसीके पातसँ सीधा सबके उसरगलहुँ हँ। आओर ई प्लेट बाटी सब हुनका नया छै, सबटा उसरगा केलहुँ, हुनके देब। तऽ अहाँ सबगोटा अपन जरूर कहब। हमरा तऽ भरोस नहि छलए जे पार लागत, लेकिन भगवान विष्णु श्री नारायण सब पार लगेलथि। उसरगाके सामान पंडीजीके सामने उसरगै छी, तुलसी दलसँ आओर पैसासँ उसरगि कऽ पंडीजीके देलहुँ आओर पंडीजीके हाथसँ तुलसी दल आओर धात्री हाथमे लऽ कऽ हम ग्रहण केलहुँ हँ हुनका हाथसँ। हुनका भोजन दक्षिणा सेहो देबऽ पड़ै छै, तऽ सेहो देलहुँ भोजन दक्षिणा। ओकरा बाद हुनका हम जल हुनका हाथसँ लऽ कऽ पीब कऽ हुनकासँ खूब नीकसँ आशीर्वाद लऽ कऽ तखन हुनका हम विदा केलहुँ। आब हम अपन खाना खायके लेल पारणके लेल बैसलहुँ। तऽ हमर खानामे देख सकै छी, भात नहि खायके होइ छै एखन, तऽ रोटी आ ठकुआ। ठकुआ मेन एखन पारणमे खायल जाइ छै। तिलके चटनी, धातृके चटनी आओर दही, मिठाइ, सब्जी, आलू कोबी मटरके, आलू मटर मिरचाइ सबके अचार, मुरइ लऽ तऽ लेलहुँ हँ बहुत, लेकिन खायल नहि जाइए, कण्ठ पूरा दर्द कऽ रहल अछि। तऽ पहिने दूध आ पानि पी लेने छी, ओकर बाद खाना खाइ छी। अहाँ सबगोटाके पारण भेल जरूर कहब। आओर सबगोटाके हे विष्णु भगवान रक्षा करब, सभक बाल बच्चाके सब दिन कल्याण करब, सदैव रक्षा करब, सएह कहैत जय मिथिला, जय मैथिली। आओर सब पबनैतिनके भगवान सब दिन सदैव